पार्टनर सुन न ए भाई मार पड़े ले छी कतऽ कहलकै या जाके 12 बजे वो भेंट कर लागे। 12 बजे? हम्म। पक्का? हाँ, 5 मिनट बाकी है। 11 बजे। हाँ, तू ये बारा हम भेंट कर देख दा। सब दिन तूहे देखबी, हम नहीं देखबै। चला, हमहूँ देख लै छी। तू नहीं देख ना। खेला। बोलो, हम जाइत रहबो ने ना तो देख लिए। सब एनाहिते कहै कि देखा देबै, लेकिन देखाबे नहि छै। देखा देबो, देख जाबू ना, देख लिए। लेकिन आइ नहीं? देखा दे ने, एक बार देख लै छियै तऽ चलि एबै। वो आते ना बुझी, तू बाद में देखिए। अच्छा, ठीक है। ए बन रखे। अभी तक ला नहि एलै, कखनी एतै नहि एतै, थाह नहि लागै छै। पहिने बुला लै छै, अबै नहि। की भेल? एते देर से कथी करैत रहियै? ओना तोरा लिख खोजी तो। हमरा खोजैत रहियै तऽ हमरा जतऽ टाइम देन दियौ ओतऽ रहबै हम कि गेल रही दुनियामे? सुन, चलू ने। कतऽ जाबियै? चलू ने झोकरा में। चलो, दोसर झोकरा की। नहि, कथी मजा आयल? छै ने। कथी कहै छी दादा? दोस्त, ये तो माल है। ई तोर माल है? हाँ। तू मतलब ये कथी करै छी? तू जो तू जो तू जो तू जो तू जो। 3 महीना से है। 3 महीना से? हम्म। अहाँ दोस्त छियै हमर? हाँ तो। कहिया के दोस्त छियै? नंगौटिया के जहिया से अपन धिया बोलते दोस्त ना छी। अहाँके ई बात नहि मालूम रहै कि हमर बहिन है? अहाँके बहिन रहलक? अहाँके बात नहि मालूम रहै कि हमर बहिन है? ना। मालूमे नहि रहै अहाँके हमर हाँ। बहिन है? मतलब जे थालीमे खा के वएह थालीमे छेद करै छियै। जिंदगी भर साथे साथे रुपजी गाड़ी पी लेगा, जिंदगी भर साथे साथे हमरा संगे खिलेगा पीलेगा, साथे घूमलेगा सुनलेगा, सब मतलब हमरे। हम मालूमे नहि रहलक। आइ के डेट में कोई ककरो से दोस्ती करते? किनको विचार नहीं भेल। अहाँके हम कहै छलियै कि कनि हमरा देखा दे, देखा दे, अहाँ छलियै नहि देखाबै छलियै, इएह ने देखाबै छलियै। सुनलियै साथे कभी कभी वएह काम करै छियै अहाँ। मालूम नहि छलक हमरा। अहाँके विचार नाम के चीज नहि भेल गे, हाँ? किनको अहाँके मतलब किनको साफ मतलब अहाँ दोस्ती के नाम पर कलंक कलंक कर देलियै गे, हम्म? कलंक कर देलियै। आब की करू? आगे फोन कर दू? हैं, आइ के बाद फेर, हैं, दोस्ती पर कोई कोई दोस्ती पर विश्वास करतै? कोई करतै दोस्ती पर विश्वास? हैं, आइ के बाद हम अपन शकल नहि देखाब। अहाँ दोस्त दोस्त नहि कहब, पहिले बताबै छी। आइ के बाद आइ से हमर अहाँके दोस्ती, भागो यहाँ से, भागो, भागो यहाँ से। बाबू। हैं? एहन कैला नहि करऽ।